भौजी, भौजी रुकू ना। भौजी, तोरा पुतहु के अंदर चुड़ैल के वासना छौ, आ उ चुड़ैल के जेना जेना कहबै तेना तेना उ करतै, हमरा इशारा पर उ नचतै। समय समय अहाँके बेटी आयल घर पर। अरे कहाँ एलै हमर दाइ, कहाँ एलै? अरे नहीं हमर बेटी एलै, नहीं अहाँके दाइ एल, नहीं जान कहाँ गेलै, नहीं गेलै, कोनो पता नहीं चल रहल छै। हम पूरा खोजि के एलियै, कतौ था पता नहीं लगलै दुनू दाइ के। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै। कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, आ हमर समधि छै कटहर के दीवाना। हो कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, आ हमर समधि छै कटहर के दीवाना। बेटी दामाद खेतै देख कऽ खुश भऽ जेतै, बेटी दामाद खेतै देख कऽ खुश भऽ जेतै। देख पड़ोसी सब हाय हाय हाय, देख पड़ोसी सब मारतै फेरो ताना। ओ कटहर लऽ कऽ हम जाइ छी समधियाना, जा रहल छी समधियाना कटहर लऽ कऽ जाइ छी। समधिके कटहर बड़ पसन्द, किया तऽ कटहरमे दाँत फोनके कोनो जरूरी नहि पड़ै छै। आँय सोझे कटहरके कुआ निकालू आ गुब सीन खा जाउ, ओहिमे तऽ चिबाबैके जरूरी नहि। आ ठकुआ पूरी कहलियै हम लऽ जइयै बेटी गाँव, लेकिन कहलियै समधिके तऽ टूटतै नहि ठकुआ टिरकिया पुरिकिया सब, ताहि दुआरे सोचलियै कटहरे लऽ कऽ जाइ छी, लऽ कऽ जाइ छी। हमर बेटियो दामाद खायत, समधिओ खायत, आ अपन अगल बगलमे बेनो तिहार दऽ देतै हमर बेटी, किएकि नया नया बियाह भेलै हमरा बेटीके, मन दिल नहि लागैत रहै है, ताहि दुआरे हम जाइ छियै कनि जाइत आबैत करबै तऽ हमरा बेटीके मनो लागल रहतै। आउ, जहिया से विवाह शादी कऽ कऽ अपने एलहुँ हन तहिया से घरेमे बैसल रहै छी। रे बाहरमे आयब तब ने हवा बसात लागत। आँय बुझियौ मन नहि अहाँके उलबुला है अन्दरमे। बाहर कोना के आयब, जखने बाहर आबै छियै तऽ गाँव घरके लोक देखा आबि जाइ छथिन, तऽ फेर हमरा घूंघट कऽ कऽ अन्दर जाय पड़ैया। रे ताहि आब दुआरे साँझ कहलियै पड़ि, आब साँझ पड़ि गेलै, आब कोइ नहि आयत अंगनामे, आब आराम से बैठ सकै छी। और दुनू दाइ नहि देखाइ छथिन, दुनू दाइ कहाँ दाइ? गेलखिन? हाँ दाइ तऽ गेलै हन कहाँ के बेन बाँटै लए गाँवमे। ओहो। कहलियो दीदी की एमरी जब भैया के बियाह में एलियो त बहन बाटे के बहाने पूरा गांव में दे दिया के घरे घुमियो लेली। ठीके कहै छी। आन बेर जब अबै छलियै या त घरे से लिया घरे से चलि गेली। हाँ। ककरो से भेटो मुलाकात नहीं। आ अपन भैया के जे शादी भेल हन त हाँ। कते मोन लागे छलै। बाप रे बाप रे बाप। बाप, ऐसन दिन सब दिन आवे त कते नीक लगतै। बौआ छरो। हाँ की बाबू? दाइ बेन बाँट के लो। बाबू कहाँ एल हन बेन बाँट के? कखनी गेलै बेन बाँटे से अखन तक घुमि के नहि एलै हन। बाप रे बाप, कखन सही में गेलै अभी तक नहि लो। एला दाइ तू सब बेन बाँट कऽ? हाँ भैया एलियै। भौजी के बुझा सुंदर लागै। कखनी गेली तू सब बेन बाँटे ला? एते लेट कतऽ लगलौ गे? आय हो भैया, हम सब बेन बाँटे ला गेल छलियै, गाँवो कनी घुमलियै हँ। एहन मौका बेर बेर आबै है। आँय तोरा शादी भेल तऽ हमसब कनी गाँव मोहल्ला घुमली तऽ कनी नीक लागल, आ घर में बैसल रहते तऽ नहीं ने नीक लगते रहे। आँय आ गाँव में गेली ना भैया हो त हाँ। चाची सब कहलकै कनका चाय पी लेवे ला। ओते दिन पहले दाइ कनका चाय पी लू त ताहि दुआरे भरि गाँव के चाय पिए लगला तू। आँय पूरा भऽ गेलै ने गाँव में बेन बटनाइ। सब भैया सब तर तऽ भऽ गेलो लेकिन उ कुबरी बुढ़िया नहीं है तकरा नहीं देलकै बेन। खबरदार बहिन भने के जे ओकरा बेन नहीं देला ई जाय छला ओकरा घरे बन देबेला हमियो कहते चल ओकरा घरे बन नहीं देबे की सबके दिहा तो दिहा बेन लेकिन कुबरी बुढ़िया के नहीं दिहा एक नंबर के हाका हाकी डाइन है गाछ वृक्ष हौकै है जकरा एक बेर नजर नजरिया दै है तो ओकरा बुझी शोधि लै है का बाप रे बाप हाँ। भैया, मगर बन तऽ नहीं देलियै या चोर लग छली तऽ अमरूद के गाछ नहीं हाँ ओता पर दांत में खैरका कर छली ओकरा से बचि के रही है हमरा बेटा के जब बियाह भेलै आ हमर पुतहु जे घरे एलै तऽ भरि गांव के लोग के हम खीर पूरी के बेन देलियै आय आ ढोरबा के जब बियाह भेलै हन झूना लाल के बेटा के तऽ एको बेर ने हमरा अंगना में एलै खीर पूरी के बेन दै लए आय हम भरि गांव के पूरा पद्मिनी केकरो बेटा के बियाह होय मूड़न होय छठियार होय तऽ जाइ छै गीत गाबै लए आ से एको बेर हमरा नहि आयल कहै लए कि हँ गे दादी अइहे तू हमरा अंगना गीत गाबै लए एको बेर नहि कहलक आँय ओ कथी बुझै है कथी बुझै है आँय सबसे ओ अथी भऽ गेलै हन जाइ छी ओकरा घरे आ घर जाके तकर बाद हम उलहन देबै उलहन देबै हमरा कोनो पोता पोती नहि है हमरो पोता पोती के बियाह शादी होतै कोनो कुछ होतै तऽ ओकरो सबके नहि पुछबै आ ओकर जे दुनू बहिन है ढोरबा के चमचिकनी छौरी एकटा मोटकी एकटा भुटिया से अगने अगने जाके हाँ हाँ ही हाँ हाँ ही कऽ के सबके बेन बाँटलक हन आ हमरा धोछिया जे है बेटखौकी खीर पूरी नहि देलक हन आँय जे हमरा खीर पूरी खाय लए सिहनता लागल है शौख लागल है जे खैती खीर पूरी आँय आ से हमरा नहि देलक समय छियै समय दबंग नमस्ते नमस्ते नमस्कार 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 उतारू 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 लाओ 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 केतैया के दिया भौजी के बाबू है के तो एक बड़का कटहर ले कहले गई बाबूजी आहा निके रहू माथा पर कटहर या पकड़ने के पहले बाप रे केते भारी कटहर सम्हरै नहि छौ तोरा सबके बुझिए दाइ अहाँ सबके सम्हरै नहि या नहीं बाबूजी बड़ा भारी बुझियौ हम अपना गाँव से लऽ एलहुँ हँ समझी के समझ गेल अकरा सम्हरबे ने करले बुझी समझ नमस्कार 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 बाबूजी बैठू पानी लेथिन बाबू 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 लेथिन लेथिन पानी लेथिन बाबू गोर लगे दाइ निके रह निके रह बाबूजी गोर लगै छी पाहुन निके रहू निके रहू। बाबूजी लेकिन जे बात छियै अहाँ कटहर बड़ा मस्त लेलियै ई कटहर तऽ हमसब खा के खत्म भऽ जेबै अरे ई अपने गाछ में छलै फड़ल तऽ कहलियै दाइ के पहुंचा दियै कटहर लल ठीक है हाँ देखा देखा ना केते टाका खा के कटहर छै एनी एनी नहीं यौ देखाइयो कहीं दाइ के। उठै है बाप रे बाप कटहर है देखियो ना यो आ फड़ि गेल छलहुँ हम अपने तऽ अपने गाछी के हाँ ना हाँ ई अपने गाछ में बाबूजी फड़ल छल एकेटा कटहर लेलियै दू चारि गो लऽ ले तोरा ई दू दिन बियाह के नहि भेल अहाँके बाबूजी सनेस पहुँचनाइ शुरू कऽ देलक देखियौ हाँ भैया पता है हाँ। कटहर आ रोटी रात में खेबे हाँ सब्जी नहीं बनेबै जे मन हो से खइहे मना करै छी ओकरा जे बात एलै हन है कथी लए? बाबूजी हिनकर बड़ नीक छथिन ये बहुते गाछी उछी कटहर के आम के लुच्ची के हिनकरा अच्छा घर द्वार पकड़ा गेलै हाँ। बुझी घर में खाइ समय हम देखे जे खुश भऽ गेली कटहर देख अरे यहाँ हे दुआरे तऽ नहीं, हम नहीं, कटहर लऽ के रख, एलियै हँ कटहर रख किया कि यहाँ के दाँत कोन है नहीं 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 अरे, अरे कोनो चीज आनि ओकरा लिअ के तऽ कोना दाँत से कोना टूटे नहीं से तऽ नहिए टूटैया कोनो चीज नहि ताहि दुआरे कहलियै कि कटहर लऽ जेबै तऽ आसान रहतै समझ के खायमे गोब सिन कुआ के छोड़े तऽ खूब सिन खा जेतै तऽ तुरन्ते खा जेबै हाँ। गिलगिला जेबै एकदम चाय बना के दी तक भौजी हाँ चाय सब हेतै बादो में से तऽ हमरा बाबू के जे है ना टिकरी टूटे है ना पिरिकिया टूटे है आ ई कटहर के कुआ होय लरम ताहि दुआरे तऽ हमर बाबू सोच के लेलखिन हँ ना कटहर के कुआ रे झुना ललबा छै रे रे झुना ललबा समझ कोई आयल की रे झुना ललबा हाँ की के छै आइ रे हम अपना बेटा के बियाह केलियौ तऽ सबके नौता देलियौ यहाँ तक कि बराती जाय ला सबके कहलियौ आ ई अपना बेटा के जे बियाह केला तऽ एक बेर हमरा पुछबो नहि केला रे खोजबो नहि केला रे आइ रे हम बड खराब आइ बड खराब हम पूरा गाँव में आ बियाह भऽ गेलै तकर बाद अहाँ कहै लए एलियै। समझ नहि कहने छली की? ना, हम दोसर कोई के कहने ये। छली कहि दै लए, आब नहि कहलकै तऽ हम ये दाइ गे, तू तऽ एको बेर एबो नहि करै छ हमरा अंगना घर में। देखी देखी केना मुंह ऐठ के भगली। आँय गे, हम महकै छियै? ए बुढ़िया, आँय? कनि साइड भऽ कऽ रह ने, आ सौंसे पहुँच जाइ छी। बोहा पोता कता देखब, साइड हो देखब, करी, कता देखब। साइड हो करे ये रे? आँय जखो तऽ मारि छै आ केना एतऽ चलि जाइ छै, खाने बनबै छी तऽ। अरे हम एते खराब भऽ गेलियै, एते गो खराब भऽ गेलियै बात करे है। अरे भरि घर हमर नाती पोता नाती नतनी सुंदर सुंदर हमर जमे हैं, आ तब जाके कोई हट के रहे ला। गे मटकी अनियाना कतऽ कोना में नुकायल छै? आँय भूलि गेला, जब कनिकेटा छलै तऽ नाक से पोटा गिरै छलौ आ हम ही पोछि दै छलियौ। आब जाके सिया भऽ गेलौ तऽ बाप रे गिरथाइन भऽ गेला। तू नहि गे गिरथाइन भऽ गेला ए। हे गे काकी, अइले हे तऽ नीक शब्द निकाल, आ कते अनसन बजै छै। अनसन हम किया बाजब? बजा रहल छै। एक बात बता एनिया, एनिया ना गे, हम नहि अबै आँय? तोरा देबै। भरि टोला मोहल्ला में सबके तू बेन बांटले हन, सबके खीर पूरी अग्ने जा जा के देले हन, लेकिन हमरा तू किया नहीं देला गे? आँय? हमरा घरे किया नहीं देला? हमरा अपने पानी लाबे जाय के है। देखी देखी, बाप रे, भुटिया छड़ी के जे ऐंठन है, ऐंठन अपने काम केना धंधा। सिया घर में ओकरा बास होइत होतै बना से दै नहि छै जाने। हमरा। बैठे जे केना छड़ी के सिया घर में बास होइ जेतै। कहलियौ झूना लाल, कहलियौ कन तू अपना पुतोहु के देखा दिते, कनिया के देखे ला हम एलियै हन कन, बुझली? ओ कनिया के अखन देखे ला। सुतल छै, हम केना उठा दियै? रे सुतल है तऽ उठाइ ने, उठतै नहि, कोनो नींद में थोड़ी होतै। नहि नहि, अखन नींद में छै, अखन नहि उठतै। बुझियौ बियाह कऽ के एलै कहिया आ आइ जाकऽ अहाँ कनिया देखै तऽ लए हमरा एलहुँ। खोज पूछ करतै तब ने। अहाँ के भेलखिन? हम भेलहुँ, हमरे बेटी के ने एहि घर में बियाह भेलै। अच्छा, अहाँ समझ भेलियै? हाँ। हमरो तऽ अहाँ समझ समझे लागलियै, समधि के हम छी। बड़ा मजाक हुआ छी अहाँ, बड़ा मजाक हुआ छी। समधि। ये ऐ समधी, हमरा से बचि के रहो, भक्कल दैन छै। भक्कल दैन छै? बचि के रहो। बुझियौ यौ, तखन से हमरा यो समधि, समधि के अहाँ कतऽ छोड़ि के देखू, कतऽ भागै छी? देखू। समधि। देखू, हमरा चौक पर जा दिया बैसै लए। हे नियाउ ना यौ। नहि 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 नहि। देखी देखी देखी। देखू। बदर खसुआ समधियो के जेना बुझाय हम कहै छियै तेना लगै करबा। झूना लड़कन देखा दे, देखा अखन दे नहि, पुतहु अखन के। नहि, दोसर दिन देखि, अखन नहि देखै के छै अथी। नहि देखबी? नहि, अखन नहि। जब तक देखबी ने तब तक हम जेबो नहि अंगना से ले। ई की भेलै बुढ़िया? बाप रे बा, छमैक ले, छमैक ले, छम छिकनी कहीं के बैसै छै एते। जब तक देखेबी ने तब तक हम जेबो ने तोरा अंगना। अखन हम केना देखा दियौ? ई की करै छी? एना ने चिड़चिड़ी पारै छी। कथी पारै छी? माटो कुछो उठा नहि लेबै पारै की? बाप रे बाप। देख, हमरा से मुँह नहि लगा बेसी, बुझली ही? आँय, हमरा कनिया देखा दे, हम चलि जेबो तोरा घर में। हम भात रोटी नहि एलियो मांगे ला। समय समय यौ, जब कनिया देखै लए आयल है तऽ देखा दियौ, देखा दियौ, नहि तऽ ई तऽ सधि लेत सबके। आँय? बात तऽ सहिए कहै छै। आब नहि हो देखेबो तैयो मारल जाइ छी, आ देखा दै छी तैयो मारल जाइ छी, तऽ की करबै आब? देखा दियौ, एहिसँ बढ़िआँ देखा कहाँ छियै? बजाउ दाइ सब। की भेलो? कना खा। देखा दिया। आ आ हे, ओकरा लग से बचि के रहो, एनिये रहो। लग में लाई न, दूरे से देखाबै छै। दूर से कथी देखबै हम गे? देखी ना, मुँह पर से देख। अरे एकटा पर आ ना। हाँ। ओतऽ पर से बैठल बैठल देखा दै छियौ, ले एने हो। हटू ना समधि। हे देख देख देख। कहे नहीं। एना मे डारो तोड़ि देत हमरा। आँय? ओ मुँह पर से देख ना बुढ़िया, एना का सुटिया चलल आबै छै। गे एना तो सब के फेक उड़िया छियै के गे। हम लोक नहि छियै गे, हम लोक नहि छियै, मनुष्य नहि छियै? ना देखनाइ होइ छै कि दूर से देखल जाइ छै? आता पर से दूर से देखबी तब ना देखेतौ। ये हमरा देखे दे, लग से देखबै तब ना मुँह कान देखबै। बुरा नहि लागत तऽ एगो बात कही अहाँके? देखी जा। समझी हो जाके देखी। कहू ना, की कहै छी बंगा? कनि नीचा उतरि के देखियौ, हे हे, नीचा उतरि के। हमरा देखे दिया, बात करै छी। हम देखा दै छियौ गै। ए देख, देखी देखी जा, कते सुंदर है। भौजी गोर लागली, गोर लागली हो। एहे जैसे गोर लगली। जे नहि नीक से देखलियै, आ गे नाक जेना बुझाइ पीचल है कनि। हाँ, जखन हटी ना पीचल हटी है, ना। कुछो। आ गे गला में के जे हार है कन सोना के है कन की? सब कुछ सोने के देने, सब सब कुछ। चीज सोने। गे काकी, हट के। हे बुढ़िया, देह सब चीज किया देखनाइ छुए छी? मुँह देखिया, मुँह मुँह देखी हाथ ना। की छुए छी? रे हम कथी रे डाइन रे? कथी ने? रे हम जोगिन रे? किया की करै एना छै? करै छ तू सब, तोरा घर के लोग सब करे जाय जाय हो। देह हाथ में ना छुई, मुंह ना देखे के तोरा। अरे तू तऽ बाज नहि, आँय, नाक घोकचबै छै। भूल गेली कनिका छला त हमरा जान पर हेक दै छला, मुइत दै छला। हम तोरा दे जा दै छलो, मालिश क दै छलियो। चलू भौजी, चलू। है रुको ना, देख देना बढ़िया से केना करे है, मोटकी के त देखी और केना करे है दछिया मंगडा ई सब। ये हे पर बोले जो तोस में गदगदा दियो से कह दे। बुढ़िया से नहीं गेलै है ठीके में। देखा बाप रे बा, कते सुंदर है कन गधैया, गधैया कते सुंदर है। भगवान करे कि हमर उमर एकरा लग जाए। हाथ से नहीं हंसती पसती। चलू हमरा हो जाए। कन गधैया। उठा ना, उठा, ई नौटंकी बुढ़िया करे। हाथ हटा ना काकी, हाथ हटा ना। रे रुक ना, देख दे ना, हाथ हटा ना, हैं हाथ हटा ना करे छियै। बाप रे बा, भगवान जेना लगै कि एकरा फुर्सत से बने नहीं, फुर्सत से जेना बने नहीं कर। ठीक हब ल जो, तखनी से तू सब जे अथी करे छला ल जो। जा तू देह में भिरली ना तारे तू पीछा नहीं छोड़ हमरा। कहे नहीं एकटा कनी एक नंबर के कन्या के देखे ला ले तैला सब केना केने छलै, केना केने छलै ई सब। हाँ, की करबै, की करबै समझिनी, आब जा सकै छी अहाँ। से त जेबे करै छी, जाब नहि त की करब, लेकिन अहों बड़ चिकन ओह। चिकन, अहों बड़ चिकन चिकन समधी बोंगा ए। कथी के समधी। हे देखा, हे देखा करैया, हाथो के तोड़ देते हाथ। झुनालाल चलै छियौ, चलै छियौ। केहन भऽ गेलहुँ समधिनी अहाँ? आँय, या ना कहूँ धक्का मारलकै। धछिया कहीं के आँय, ई कथी बुझलकै हमरा, कथी बुझलकै? कनिया के तू नहीं देखे देबही, नहीं देखे देबही। देखी आब, देखी आब, तेहन के एकरा पेश देलियो हन, तेहन के पेश देलियो हन कि रन भन तू सब भटकबे, रन बन भटकबे। हाँ कह दीदी, कह दीदी यहाँ भौजी के हो गे, ई भौजी जंगल में किया भटक रहल छै? जराने बने किया भौजी भटक गई? हाँ भौजी, भौजी रुकू ना, एमर किया एलियै? भौजी रुकू ना, सब घर पर परेशान भए रहल छी, अहाँ किया एनी बौआ रहल छी? रुकू ना भौजी। भौजी, भौजी, अरे जंगल में बुलना ठीक बात नहीं छै। नया नवेली दुल्हन होके एहि जंगल में जे बुआ रहल छियै, ई सब बात गलत छै भौजी। भौजी, भौजी रुक रुकू जा। ना। भौजी, भौजी रुक किया नहीं रहल छै? भौजी रुकू ना, बात मानू भौजी, जंगल में नहीं जाओ, रुक जाओ भौजी, हमर बात मान लिया भौजी। गे छोटकी, हाँ। हमरा तऽ बुझ पड़ै है कि भौजी के जानते कोई किछ कहि देलखिन हँ, ताहि दुआरे भौजी रुसल रुसल जा भौजी रहल बात छथिन। मानू। भौजी रुकू ना भौजी। भौजी, भौजी, ये भौजी कहलहुँ कि घर में जे कुछ कहलक है कोई आदमी तऽ हमरा कहू, हम ओकरा सबके समझेबै और अहाँ के हम घर में लऽ के चलब। चलू ना जल्दी। हाँ भौजी बात मानू, नया नौतार कन्या वन में नहीं रहे, ठीक बात नहीं है भौजी। भौजी, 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 भौजी हमरा छोड़ दिया, हमरा नहीं मारे के, नहीं हमरा छोड़ दो भौजी, हमरा नहीं मारू, मारू। भौजी, भौजी तो नहीं ना मेरी दुल्हन चले, ओकरा अचानक की की भ गेले, चुड़ैल बन गेले। बाप रे, हमर दीदी, दीदी के साथ की भेल होते? कहीं हमरा दीदी के मार तो नहीं देले होते? हम तो उधर से भाग गेली, नहीं तो हमरे मार दे, हम होते पर नुका जाइ छी, ये पर नुका जाइ छी। समैध समैध, अहाँके बेटी आयल घर पर? अरे कहाँ एलै हमर दाइ, कहाँ एलै? अरे नहि नहि हमर एलै। बेटी एलै नहि, अहाँके दाइ एल नहि, जन कहाँ गेलै नहि गेलै, कोनो पता नहि चलि रहल छै। अहाँ गेल छलियै खोजै लए, की पता चलल? हमहूँ पूरा छान मारलियै, कतहु पता नहि हमरा लागल हन। हे भगवान, हमर बेटी आखिर घर से कहाँ चलि गेलै? बाबू कहाँ चलि गेलै? बाबू, हम पूरा खोजि के एलियै, कतौ था पता नहि लगलै दुनू दाइ के आ न हमरा कनिया के। पाहुन, की बात बाजि रहल छी? अरे नहि हमर बेटी के पता चलि रहल यऽ, नहि अहाँके दुनू बहिन के पता चलि रहल यऽ, तऽ आखिर गेलै तऽ गेलै कहाँ? जेतै कतऽ, जेतै कतऽ, दैवा के करेज में गेलै, दैवा के करेज में। चूना ललवा ढोरवा, तोरा यगना हम गेल रहियौ तऽ तू हमरा बहुते अपमान केने रहे। हैं, हम लोक नहीं छलियो जेते तू हमरा अपमान केले। है रे, एना तऽ दुश्मनो के ने बेइज्जती करे है, तेते तू हमरा बेइज्जती केने रहे। हैं, आ तोहर पुतहु, तोरा पुतहु पर बहुते ने गुमान छलौ। तोरा पुतहु के अंदर चुड़ैल के वासना छौ, आ उ चुड़ैल के जेना जेना कहबै तेना तेना उ करतै, हमरा इशारा पर उ नचतै। आब उ दुल्हन दुल्हन नहीं रहलै, आब दुल्हन बन गेलै चुड़ैल, दुल्हन बन गेलै चुड़ैल, दुल्हन बन गेलै चुड़ैल। अखन तऽ सिर्फ तमाशा शुरू भेलैया, पूरा खेल अखन बाकी छै।